गे बा हो बाबा रे दैया भोला बाबा सपना में आयल छलैया यो यो टाटा चाटा फहराइ छलैया मजा सँ गाजामे लेटायल भांग तांग खैने कैला हमरा सपना अबैया केकरा कहू केकरा कहू आइ भोला बाबा हमरा सपना नहि अयलैया कहियो नहि अबै छलैया जाइ छियै केकरो कहले जय महादेव हर हर महादेव जय हो भोला बाबा ओ सपना नहि अयला यही हमरा अपना सब कते दिन से सोचने छलियै बोलबम जायके एहि बेर अपना सबके पार घाट लागि गेलो आय ई सब कतऽ जाइ है कनिका पूछि लै छियै रे बौआ रे कतऽ जाइ छै तो सब बुढ़िया तोरा नहीं था हो हम सब बोलबम जाइ छियै हैं? बोल बा बोलबम बोलबम दैया रे हमरा सुआइत भोला बाबा दर्शन देने छलैया हमरो जाइके मन होइया नहि हो चल सकबै तैयो जिद करबै बाबा पार घाट लगैथिन जाइ छी बेटाके कहब हम तोरे दुआरिया हे भंगिया यही हे बेटा रे हे बेटा हे सुन न बाबू हमर हे सपनामे भोला बाबा आयल छलखिन ग सुतल छलियै यो यो टोटा जटा फहराइ छलैया रे बेटा रे बढ़िया बात हो आरो रे बेटा रे हमरा बाबा धाम लऽ चल हम जइबै दर्शन करबै बाबा के तू बुझी छै हमर छुट्टी होय है एक तो ऑफिस में एते टेंशन देते रहिया तू टेंशन दै छै तोरा एहि अवस्था में जाइल हो तो उससे बात कर तू केहन बात करै छै बाबा पार लगैथिन जइबै हम बाबा के महिमा है सब गोरा जाइ हमरो लऽ चल हे बूढ़ भऽ गेली देख माय जिद नहीं कर चुपचाप घर में रह बुझले जाए के होतो ना तब तुमने पुतोह के कही ल तो ये केहन बात करै छै गाँवमे ओते दिनासँ छी बाबाके दर्शन नहि भेल है सपनामे बाबा बोललकै रे बेटा रे रे गोर लगै छियौ रे बेटा ये माय लेट होय हमरा रे केहन या भगला भऽ गेलै कनि बाबोके दर्शन करौ तऽ से नहि होइए गए साउन महीना आबि गेलै केहन है छौड़ा एको रति बात नहि बुझै हे कनिया कनिया कथी भेल माय या बैठ जाइ छी कल पर कपड़ा खींच मारे कपड़ा खींच हे काम काज होइते रहतै हम सपना मे भोला बाबा के देखलियै आय भोला बाबा के हाँ। गे माय के नीक उ तऽ नीक बात है ना आ हमरा बुझाइया साउन महीना है सब गोरा बोलबम जाए हमरा भोला बाबा बोललकै या कतऽ बाबा धाम कहलकै अबै हे गे माय के बाबा धाम हाँ हे हमरा कहुना कऽ लऽ चल दर्शन कराय आबऽ गे अहाँ जाहि सकबै पहिले कहू तऽ कनका दूर जे अहाँ मॉर्निंग वॉक करै छी तऽ कहै छी हमरा एड़ी दुखाइया हमरा तरबा दुखाइया आब हम नहि सकब तऽ आ बाप रे बाबा धाम कमे दूर है चलि जेबै कनिया जेना होतै तेना बाबा पार लगौतै गोर ने लत्ता बान्हि लेबै आ तब जेबै केना बच्चा जकाँ जिद करै छियै अहाँ सकब तहन ने जायब नहि हम जेबै हम जेबै हमरा बाबा सपना ने कहलकै या सुनू ने माय जेबै आबऽ दियौ अगला सोमवारी हाँ दुनू सास पुतोह जाके शिव मंदिर में गाँव के शिव मंदिर में जल ढार दूर जो गाँव के शिव मंदिर में तऽ जमे दिना पूजा करै छी देवघर लोक समय पर जाइ है कनिया हे अखनी के समय एहन समय अयलै भोला बाबा दर्शन देलकै हाय बाजी हमरा तो सब जोगाड़ कर हमरा तीर्थ व्रत करा दा माँ आय जनबे करै छी ने एकर कामो नीक से नहि चलै है घरो चलाबे में आफत है आब ओते दूर जेबै खर्चा पानी ओते दिन काम बंद हेतै गाय माल भूखे रहतै कतऽ से करबै से कहू तऽ गाय माल कुछो नहीं दू दिन के बात है जेना होते तेना टोलबै आके नहीं हेतै माय अहाँ जिद नहि करू आब हमरा पीत नहि लड़ब हे नीक बात मुँह से बुझऽ कहै छी ना। नहि हेतै बात बुझू ने अहाँ एहन कमजोर भऽ गेली बुढ़वा रहै छलैया तऽ जन्ने साल दुनू प्राणी जाइ छलियै बाबाके जल चढ़बै लए ओ बाबा केहन भगवान भऽ गेलै जे हमरा लग से बुढ़वाके उठा देलकै तहियासँ देखबो नहि कैली दर्शनो नहि कैली जाइ छियै टोलामे केकरो केकरो कहला कोइ जेतै तकरे सङ्गे चलि जेबै एहि बाजी छोड़बै नहि एहि बाजी बाबा दर्शन देलक हँ जयबे करबै जेना होतै तेना हे बाबा हे भोलेनाथ गे जल्दी जल्दी किया झाड़ ना सब जना छोड़ के चलि जेतै। झाड़ै छी ने तू पहिने झाड़ ने तहन सब जना छोड़ि कऽ चलि जेतै तऽ भने पछुआ आ नीक से मेकअप नहि करब तऽ केना जायब हूँ गे बौआ बेटी हाँ। गे अनसा मनसा कथी करे जाइ छै? मेकअप करै छियै। मेकअप करे छै, बड़ बढ़िया। कतऽ जाइ के हौ? बोलबम जेबै। बोलबम जइबे? हाँ। के बेटी गे, के गोर लगै छै, हमरो जरेले ने चल। छोड़िया जरे तू कत करे जेबी? हम सब एंजॉय करते जेबे, तू जो ना बेटा पुतोह के कहीं ल जैतू। तो केना बजै जाइ छै? हमर पुतहु नहि बात बुझैए, हमरा जाय के है। जरे जरे हम पछे पछे तो चल। बेटा के कही ल जेतै। हाँ। छोड़िया जरे कथी करे जेबे यार? बूढ़ सूढ़। तो केना कर, कुछ नहि फूले हमरा। हमरा तऽ नसीब में बाबा के दर्शन लिखल है, कोन विधि ल जा जाय है भोला बाबा, कोन विधि तो पार लगैबा से तोही जानै छै। हमरा बड़े इच्छा होइ छै, मनुआ कहैया जे तोरा दर्शन करती, हमरा पार लगाबा। एम शंकर, हे शिव शंकर, जय भोले जय भोले बाबा, लेने चलियौ हमरो अपन नगरी, बाबा लेने चलियौ हमरो अपन नगरी, अपन नगरी कैलाशपुर। भौजी, कैला कनै छियै? नहि कुछो, की कहू बौआ, एगो सरवन बेटा रहै जे अपना बाप मतार के कन्हा पर चढ़ा कऽ पूरे दुनिया के धर्म करेलकै, कर्म करेलकै। एगो हमर बेटा है भगवान दैने बौआ, कते दुख काटि कऽ पोसलियै, एगो बाबा धाम नहि लऽ जाइए। सपनामे भोला बाबा आयल छलखिन हँ, कहै छलखिन हँ, यो टाटा जटा देखलियै यऽ, कहलियै कथी जाकऽ दर्शन करब, से नहि बात माने। नहि लऽ जाइए? चलू तऽ हमका कहै छियै, चलू ने। अहाँ केना नहि लऽ जाइ है? उठू तऽ। मतार के जाय के सपना है तऽ कैला नहि लऽ जाय? बाबा चरे बोगाएगे हम हो पर घुमाएगे, चरे बोगाएगे। आप कते पढ़ब? जा, अहाँ कखन एलियै? अभी तऽ एलियै। कथी भेल? मुँह रह हो जाए, कथी भेलियै? कथी भेलियै? फेर के अहू महीना के सैलरी नहि देतै। केना नहि देतै यौ? कहू ने, घर के स्थिति खराब नहि कहै छियै? कही बोलू, अभी तक घाटा लागि रहल बिजनेस में, दिमाग खराब कर हमरो तऽ सएह है जे कनी मनी गाय है, ओहि से दूध बेचै छियै, आ ओहो उठौना वाली सब कहने कि एहि बाजी लेट से पैसा देब। आ ई ऑफिस छोड़ दी सेहो नहि होइए, दोसर जॉब ताके में सेहो टाइम लागि जेतै। जाने के लिए भगवान हमरे सबके कैला दुख देने है? कुछो कतौ से करै छी तऽ कतौ न कतौ दुख होबे करे कि टेंशन होबे करे है। कहिया कहिया की जान गेलै आँखि खोल के ई भगवान देखतै। है रे, तोरा कुछ दिमाग नहीं है? कथी भेल? तोहर मतार के जब बोलबम जाय के मन करे हे बाबा धाम, त तू केना नहीं लके जाइ छी? कहियौ। हे भगवान, काका ई कथी कहे, माई के गोर दुखाए लगे, ताहि दुआरे ओकरे भलाई के लागी कहले नहीं त जाए। आब तू कह त बुढ़िया कते दिन जीते? जीते कते दिन? त आबे तक जियल है ताले तक घुमा द ना, कम से कम ओकर शांति मिलता है। काका, अभी तक हमरा अपने फाइनेंशियल प्रॉब्लम बहुत ज्यादा है, आ देवघर जाय में कनिका दूर है, बहुत पैसा खर्च लगे। अरे बेटा, अरे देखी, भोला बाबा छथिन अंतर्यामी, सब गोरा जाई कहीं जेबे बाबा धाम तऽ कहूँ तोरो बिजनेस रोजगार बढ़िया लागि जाओ, बाबा आशीर्वाद देथुन, कनिया के गोद भरि जाय, अखनी तक एगो धिया पुता नहीं है, आ हमरो मन पूरा भऽ जाए। हमरा विश्वास है जे बाबा धाम जेबही, जे विपत्ति लऽ कऽ जे मन में इच्छा राखि कऽ से बाबा पूरा करथुन। हमर बात बुझ बेटा। रे सरबन बेटा, बन न कैला कसाई बेटा बनै छै। माय सही कहियो, ताहि दुआरे भगवान खिसियायल हमरा सब पर, एते आपद विपद दे। हमरा बुझाइ अपना सब ने पूजा करै छी ने आस्था करै छी, आ जते बचल छी माय के आस्था से मात्रे बचल छी। जिंदगी भर तो कमाइते रहब ना है, अखन हमरा लग पैसा नहीं, कोई बात नहीं, बल्कि हम कर्जा लऽ लेबै आ चलू माय के धाम घुमाबै छी। नहीं, हम कनी मनी राखने छी, ओते से भऽ जेतै। रखने छियै? हाँ, घर खर्चा के लागी राखने छियै। जब माय के इच्छा है तो चलू चलू, देवघर जाइ छी भोला बाबा के दर्शन करे ला। देखी, ओहि जते कोई गेलै ने तऽ सबके इच्छा पूरा भेलै। हमरो ने बियाह होइ छलै, एक बाजी गेलियै ओहि तऽ हमरो बियाह भऽ गेलै। आँय? हाँ। कते दयावान छथिन। हाँ। भोला बाबा बहुत दानी छै। के गीत में कहैया, अरे सुनै छलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना, दुखिया के करै छै नेहाल। जतेक मन से जेबही, जतेक मन में आस्था रखबे, ततेक बाबा पूरा करथुन। सपना में आबऽ के मतलब बुझलहो? सपना में आबऽ के मतलब जे भोला बाबा हमरा दर्शन देते। हे सपना में भोला बाबा अयलखिन हे, हम बोलबम जयबै। या बौआ, अहूँ चलब तऽ चल। जेबै हम। माय, जेबै। तू टेंशन ले, हम काबर लऽ के जेबै। हाँ। बुझलियै? आ माय के साथ में लऽ के जेबै। चलू, बाबा पार लगेथिन, सबके पार लगेथिन। होते, चल। चल। एक बार नारा बोलू ना तऽ। बोल बम। कै बोल बम। बोल बम। हर हर महादेव। हर हर महादेव।